बिल रे बिल बिल कहतैया कहतैया बे पजर खसोय बिलाय के माय के माय कहतैया गे के चाट गेलै केनका गे की होते नहीं होते है भगवान गे my गे my गे सात अंगना घूम के बाजार खसुआ 2 लीटर दूध लेलकै कीन के आ ओते मुश्किल से जरबैत जरबैत शुद्ध दूध के दही पौरली बाजार खसुआ बिलाय चाट लेलकै गे की करते नहीं करते हमरा के my केहन दिन छला बिलाइयो रास्ता हमर काट देलक दूर ई कथि ल नेप ढारै छै रमोल वाली आइ कनिया कथि वाला की कहू दीदी बड भारी जुलुम भ गेलै। कथि वाला जुलुम? बैठू ना कहै छी। अहाँ त बुझते छी दही के मामला में हमर मर्दवा केहन है। 7 घर से दूध आनि के दही पौरली जरा के। हां एक रत्ती कल पर चलि गेलियै गेट खुलल छलै बिलाइ चाटि लेलकै। कनिया दही त बड निमन छलै हमहू त जोरने मांगे ले आयल छलियै तोरा घर आ बिलाइ चाटि लेलकै त केना लेब? हे कनिया बिलाइ के चटला कथी हेतै किछो नहि होइ छै कोनो बिलाइ बनि जेतै लोक खेतै त। तैयो मखनी अहाँके काटि के नहीं देब जोरन ला जाले हमर घर वाला किछो नहीं कहत ताले नहीं हमरा घर में महाभारत भ जतै बात बुझू। आ जाओ अखनी हमरा हाल पर छोड़ दू गे my गे। सुन एकटा बात कहै छी तोरा घर वाला से बचा दै छियौ। की तू देखलियै न बिलाइ के खाइत? हाँ। और घर वाला त नहीं देखलको हँ? देखलको हँ? नहीं देखलको। चुपे चापे घर वाला से न ढकैया मार खाए से बढ़िया चुपे चापे घर वाला के the दिए बिलाइ थोड़े बन जतौ। हम बढ़िया बात कहलियो कनिया आ उ बरतते ते जोरन हमरा दे कनि बेसियो के the दिए। ठीक है। के होनी गे कथी कहै छी बिलाइ के चाटल बोलू घर वाला के खिया दी त हम नहीं खियाब अपना घर वाला के बिलाइ के चाटल। दोस्त ए दोस्त छियौ दोस्त ए दोस्त छियौ ए भैया ला बैठ ए खुश रह। ए दोस्त कहाँ है? हमरा रे भीतर पड़ी भाभी के पूछ के। भौजी ये ये भौजी। हां बुआ कथि कहै छी? भैया कहाँ है? या बिलटावा भैया आइल है? भैया के लिए अब ये सामान ला दे। ए बाहर गेल है? सही टाइम पर हम चाय चढ़ैले छी ला दै छी हम। भैया गेल है काम से हल्का बाहर त भौजी चाय चढ़ैले पी के जइया ना। ए भौजी चाय चढ़ैले हो? हां भौजी लेट गेलवा बेसी। अब कथि कर ए बाजी में पास करबे पूरा 1 नंबर के मिलतै। और की? हां भौजी चाय बन गेल ला जाओ। आ गेली है। दोस्ती नहीं होवा चाही त के कोनो एक दिन के है सब दिन के है। दोस्त दोस्त के संबंध त एहने होवा के चाही। ला भैया चाय पिया। ए भगलो। हां गोरकी चाय में चीनी बुझेबे न करै छी। चीनी ला दिया? ना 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 छोड़ा चीनी बेसी खेला पर शुगर भ जाइ छै। शुगर? हमरा त शुगर नहीं चली ना। अच्छा शुगर वाली ले हम जाइ छी दोस्त से तो भेज दे हमरा घरे। ठीक है। गोरकी के ना खाना बन गेली खा लेथी त। ए भौजी खाना खैला के दिक्कत न है है मैटर की जाले हम दही नहीं खाइ छियै ताले हमरा पेट के ताव कम नहीं होई। आ ओना तो काल्हि 5 लीटर दूध के जरा के हमर रमोल वाली 1.5 किलो दही बनेलकै 1.5 किलो। दही ओइ से हमरो दे दिया। ए ओइ में से रमोल वाली के त छुबे नै दै छियै तोरा दही the दै छियै। हमरा जीभ में से त पानी आ गेलै। पानी आ गेलै त हम की करियौ? हमर अमोल वाली एहन दही पौरे है जे पूरा जिला में कोई नहीं पौरे है। आ ओनाहि तो दही के अगर एना के काट के देवाल पर फेंकबै ने चिपरी जकाँ सटा जेतै। ओइ से तनका पठा दियौ ने भैया। पठा दै छी जाइ छी अपने हम कहबै की बड़ निमन दही पौरी केला ना पठा दे दोस्ती नीला तो केहन जरनता भैया है तनका दही मंगली त न देलकी चाइयो पी लेलकी हमर घर। हे यहाँ लगी हम दही पौर दे चलू ना घर में चलू। गे my गे my गे 2 लीटर दूध के जरबै जरबै 1 लीटर के खोआ सन के दही पौरलियै। बजर कसबा बिलाइ के केना बजर गैस भरले केना के सब दही चाटि गेली गे। कथी लए कनै छी? अहूँ के देव की दही हाथे में रखने छी? ये की कहू? किछो नहीं कहू, खाना लगाओ। केना लगाओ खाना? हम कुछो नहीं सुनब, खाना लगाओ। खाना लगाओ तो कथी जोरे तू खाइला? दही बिलाइ खा गेलै। दही के खा गेलै? बिलाइ। बिलाइ खा गेलै? बिलाइ के खबै। तू कत छली से पहले कह। हम कल पर गेल छलियै। कल पर? सुनू ना हमर बात सुनू ना। कथी तोर बात सुनियो? चले कल पर से एलियै ताले चाट के चलि गेलियै, हम की करियै? तोरा कहने कल पर छलियै त चाट के चलि गेलै? हां। कथी तू बुझै छी के? हैं? आई बिना दही के खा लू ना। नहीं खाबो बिना दही के। रा रा धार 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 धार। तोरो हमरा घर आवा के चलुआ के दही आ के दैया। सार के बुझाइए आइ हमर जतरे खराब भ गेल है। आइ के भौजी भोरे तू बिलार के खुआ देली, अखन तू कुकुर के खुआ देली अंगना में धक। हम खेलिया त के खेल के कहल को हम तोरा? हम झगड़ा में नहीं लेती तो कुत्ता खाती दही। कुत्ता त खा लेलको। फेंक दे छी दही के उठा के। ओ नो दही के फेंक दै छै गे। लोग 100 रुपया लीटर लबै छै, हम 101 रुपया देलियै, 1 रुपया बेसी द के लेल छियै। कथी करियै दही के अब हम? से तू अब जे कर, दही तो हम न कहबो, लेकिन ओ जे लागल छै ढौआ से हमरा चाही। नहीं फेंकियै। नहीं फेंकबी तू। नहीं जे फेंकबी दही केना करू न? कथी? दही अहाँ खा लू। मारब एक के थापर। दही कहा तू हम खा लू? के ई दही छोड़ जे हो, ई दही के ढौआ हमरा चाही। केना ढौआ हम लइए? से अब तू जे कर। एते सुंदर दही। ई दही के ले आ जो बाजार में बेच के ला। गे my गे my, कुत्ता बिलाइ के खाइल दही हम बेच दियै। आइ गे तू बुझै छी जे कुत्ता खेलकै, हम बुझै छी जे कुत्ता बिलाइ खेलकै। लोक सब थोड़े बुझै छै जे के खेलकै दही। हम नहीं जायब। नहीं जायब त चरसा नहीं प्लेब। नहीं जायब जा। गे my, ई कुत्ता बिलाइ के ऐठ दही हम केकरा देबै? जकरा देबै से जाओ दही बेच के ढौआ लाओ। बाप जलम मैंने कुछो बेचने बिकेने छी हम, ई मर्दवा दही बेच कहैया। दही बेच कहैया कहाँ दुन? एते सुंदर दही छले हमर, हमर दही के खुआ देलक कुत्ता बिलाड़ि सब। आइ मौगी जी तू बिना दही बेचले एले त तोरा घर में खरजितिया लिखा जेतो। दही लेब दही, दही ले जाय जाय। आइ दही वाली ना होता। दही लेबै? हां दही लेबै। देखियौ न हे, बड नीक दही, एकदम खोआ सन के दही। हां दही त नीमन है लगै, बड़ लसगर छै दही। हां केना है दही? पूरे लेब कि काट के लेब? नहीं पूरे लेबै। पूरे कहू ना केना है? पूरे के 200 रुपया। 100 में दऽ दू ना। ना 100 में नहीं देब, हमरा घाटा लागि जायत, हमर घर वाला मारत हमरा। एना सुनू ना, अभी तो हमरा ला ढौआ न है, दूसरा दिन ढौआ लेबै त न होतै। गे दैया के दैया, हमरा ढौआ ल के अपना मालिक के दै के है, अहाँ लेब कि नहीं से कहू। बक अहाँ त उधारियो नहीं दै छियै त हम न लेब। त नहीं लू, कोई ल लेतै, कोई न कोई त लेबे करती नहीं। दही लेब दही, दही लेब, दही लेब दही, दही ले जाय जाय। दही बेचै छी अहाँ? हां देखू केहन दही है। खोआ सन के दही है। दही तो बहुत बढ़िया लगी है, दही तो बड़ा नीक है। बाते छोड़ दू, 2 लीटर दूध के जरबैत जरबैत 1 लीटर बनेलियै। अच्छा। पौरली देवाल में जे फेंक देबै त ई उतरे न उतरती देवाल से, केहन चेकी वाला दही। ओइ पूरा दही के कते रुपया दिए पड़तै? 200 रुपया। बस 200? हाँ। लाओ दही हम ल लै छी। ये दही तो एते नीक है, आइ हम खैलहुँ हँ दही, बाप रे धन्यवाद हो गेलो। एहन दही हम कहियो खैले नहीं छलियै। सुनू ना कहै छी। कथी कहू ना? एहन दही अहाँ केना खायब? कोई नहीं खा सकैया जीवन में, बुझी छी कैला? कैला? बज्जर खसु ओहि बिलाइ के जे पहिले मुँह लगेलकै। अच्छा। तब कोढ़ी फूटि जाउ ओहि कुत्ता के से दुआरे हाली हाली चाटि लेलकै। तऽ अंत में हमरा बेचऽ पड़ल, नहीं तऽ ई दही हम बेचती नहीं। तो ई कुत्ते बिलाई के हमरा दही खिया देली अहाँ।